अगिला सत्र पर बढ़ि रहल छी। अगिला सत्र हमर मैथिली सिनेमाके वित्तीय गुणवत्ता आ प्रचार प्रसार। एहिमे कल्पना झा, कल्पना झा, श्री प्रकाश झा, प्रकाश झा, जितेंद्र जीतू, नीरज मिश्रा और किसलय कृष्ण। सत्र संचालक छथि श्री किसलय कृष्ण। एहिमे बाकी सबके हम परिचय जितेंद्र जीतू जीके देने छियनि, नीरज बाबूके देने छियनि। आब दू गोटे छथि, कल्पना झा, हिनकर नैहर होरल पट्टी लहेरियासराय छनि, सासुर रामभद्रपुर छनि। ई एक्ट्रेस छथि, रंगमंचके कलाकार छथि, इलेक्ट्रॉनिक मीडियासँ जुड़ल छथि, दिल्ली गवर्नमेंटके पिंक टिकट होइ छै तकर ई ब्रांड एम्बेसडर सेहो छथि। भोजपुरी सीरियलमे काज कयने छथि बहुत बेसी आओर नेटफ्लिक्स ओ टी टी प्लेटफॉर्मोमे सेहो छथि। एक अहाँके हिन्दी सिनेमा देखने तऽ बहुत पॉपुलर सिनेमा रहै ट्वाइलाइट एक प्रेम कथा, ओहिमे एक्ट्रेस छलियै। दोसर एकटा हिन्दी मीडियम देखने आब अपने सब तऽ हिन्दी मीडियममे सेहो एक्ट्रेस छलीह। आओर मैथिली सीरियल एकटा अबै छलैए पाहुन जे डी डी पर बिहार पर छलैए तकर ई लीड एक्ट्रेस छलीह। आओर दोसर किसलय कृष्ण, ई सहरसासँ छथि, ई दिल्ली विश्वविद्यालयसँ एम ए कयने छथि, ई लेखक छथि। मैथिली सिनेमाके इतिहास हिनकर बहुत पॉपुलर बुक छनि। आधा दर्जन वृत्त चित्र लेखन निर्देशन कयने छथि। करीब 500 मंचके बेसिकली उद्घोषक, बहुत पॉपुलर उद्घोषक छथि। 500 मंचक उद्घोषणा कयने छथि, 400सँ बेसी गीत रिकॉर्ड करेने छथि आओर समन्वय सम्पादक छथि मैथिली पुनर्जागरण प्रकाशके। तऽ अपनेके सेशन हम अपनेके हम किसलय कृष्ण जीके हम हैंड ओवर करै छियनि 40 मिनटे। आओर सेशनसँ पहिने एकटा हम खाली हमरा एकटा मोन पड़ैए कि एकटा बरियातीमे गेल रही, तऽ बरियातीमे एक आदमी बड्ड रसगुल्ला खाय लगलै, लेकिन घरबैयाके रसगुल्ला कम पड़ि गेलै तऽ ओ की छै जेनरेटर मिझा देलकै। तऽ की छै ने कि जेनरेटर नहि मिझाबऽ पड़ै 40 मिनट। बहुत बहुत धन्यवाद राजेंद्र बाबू। वैदेही मिथिला धाम संस्था के आयोजन प्रति हम आभार व्यक्त करैत छी जे एतऽ बजेलहुँ आ सिनेमा पर सेहो एकटा केंद्रित सत्र रखलहुँ। वस्तुतः मैथिली सिनेमा आ मैथिली साहित्य के बीच में जे एकटा संवादहीनता रहे तकरा भंग करबाक काज तहियासँ आरम्भ भेल जहिया पहिल मैथिली लिटरेचर फेस्टिवल मैथिली लेखक संघ पटना द्वारा आयोजित भेल छल, तऽ ओहिमे सिनेमाके शामिल कयल गेल आओर तहियासँ हमरा लागैए ई संवादहीनता धीरे धीरे कमि रहल छै। कमसँ कम एक दोसरसँ गपशप होइ छै, साहित्यके लोक सिनेमाके लोक जे मैथिलीमे छथि ओ एकठाम बैसि कऽ विमर्श करै छथि। सिनेमा जे वस्तुतः छियै ओ साहित्य कला दुनूके एकठाम समेट कऽ काज करै छै। एहिठमा साहित्यो छै, साहित्यके विभिन्न विधा छै, गीत छै, नाटक छै संवादके रूपमे, तहिना कलाके जे विभिन्न विधा छै ओ नृत्य हुए, ओ संगीत हुए, ओ गायन हुए, मने अहाँ तमाम चीजके जँ समेट कऽ एकठाम देख सकै छी तऽ ओ सिनेमा छियै। आओर तैँ कोनो भाषाक विकासके लेल सिनेमाके एकटा महत्वपूर्ण माध्यम मानल जाइत छै। आब मैथिली सिनेमा 60 वर्ष पूरा भऽ रहल छै। मैथिली सिनेमाके यात्रा आरम्भ भेनाइ सबके बुझल यऽ, लेकिन स्थिति जकर एखनो ओहिना छै जे प्रसिद्ध गजलकार राजेंद्र विमल के दूटा पाँति छै जे नैनमे जे उगै छै सपना के कोढ़ी, फुलेबासँ पहिने सब झड़ि जाइ छै, कलमक सिनुरदान पड़बासँ पहिने गीत काँचे कुमारिमे मरि जाइ छै। तऽ अधिसंख्य मैथिली सिनेमाक ई स्थिति होइत रहलैए। 1963मे आरम्भ भेल नैहर भेल मोर सासुर, जे ममता गाबै गीत नामसँ बादमे रिलीज भेल करीब 2 दशकके बाद, ओतऽसँ लऽ कऽ और एखन जे कनिए पहिने अपने सब टीजर देखलहुँ समानांतर, एतऽ धरिके जे यात्रा छै मैथिल सिनेमाके से डेग डेग पर खसै छै, फेर ठाढ़ होइ छै, फेर खसै छै, फेर ठाढ़ होइ छै, आगाँ बढ़ै छै। सुखद ई छै जे मैथिली साहित्य के विभिन्न विधा समकालीन वैश्विक साहित्य से डेग से डेग मिला के चलै छै। एहन गप सब बुझै छी आ चर्चामे होइत रहै छै। एहनमे मैथिली सिनेमा जे छै से खसितो पड़ैत मैथिलीक परिचितिके ओतऽ धरि लए जाइ छै, लए जा चुकल अछि एखन धरि, जतऽ धरि मैथिली साहित्य नहि लऽ गेलै हँ। विश्वके सर्वश्रेष्ठ फिल्म महोत्सव कान, कान फिल्म फेस्टिवल, ओतऽ धरि मैथिली फिल्मके उपस्थिति भऽ चुकल अछि। सबके बुझल अछि जे पछिला वर्ष धुइन फिल्म अचल मिश्राके कानमे देखायल चलि गेल अछि। भारतके जे श्रेष्ठतम फिल्म फेस्टिवल सब छै, इफ्फी, गोवा, ओहिठाम मैथिली प्रतिनिधित्व कऽ चुकल अछि। राष्ट्रीय फिल्म अवार्ड जे छै ओहूठमा 4 बेर मैथिलीके उपस्थिति भेल अछि। 2 बेर गैर फीचर फिल्मके रूपमे आ 2 बेर फीचर फिल्मके रूपमे। गैर फीचर फिल्म के रूप में अरविंद सिन्हा के दुई पाटन के बीच में कोसी के कथा पर रहे, ओकरा गोल्डन लोटस भेटल छै। तहिना प्रवीण कुमार के नैना जोगिन, ओकरा सिल्वर लोटस भेटल छै। आ फीचर फिल्म के दौर में पहिने मिथिला मखान आ एहि बेर समानांतर। और सुखद इहो जे मिथिला मखान के जहिया नेशनल अवार्ड भेटल रहे, ओ असगर फिल्म रहे कंपटीशन में, मुदा एहि बेर जे समानांतर के भेटल छनि, 2टा फिल्म कंपटीशन में छलै, प्रतीक शर्मा के लोटस ब्लूम्स आ नीरज जी के समानांतर। और समानांतर के जूरी के वोट बेसी भेटलै और हिनका बेस्ट फिल्म के। तऽ स्थिति जे छै से सुधार भऽ रहल छै, काज भऽ रहल छै। आजुक आब सब्जेक्ट पर आबै छी। आजुका सब्जेक्ट देल गेल छै वित्तीयन, गुणवत्ता आ प्रचार प्रसार। तऽ हमर दृष्टिकोणमे वित्तीयन के स्थिति ई छै जे एखन मैथिली सिनेमाके नाम पर प्रतिवर्ष एवरेज 10 करोड़ टाका पानिमे बहि रहल छै। बेसी काज लौल भऽ रहल छै। ठीक ओहिना जेना साहित्यो के बहुत विधामे एखन लौल भऽ रहल छै। समस्या ई छै जेना मैथिली साहित्यमे नवागंतुक लोकनिके आलोचना समीक्षा बर्दाश्त नहि होइत छनि, ओहिना हमरा सिनेमामे सेहो छै जे केओ लौले कऽ रहल छथि आओर 2 लाइन अगर लिख देलियै तऽ ओ झगड़ाके समस्या रहत। लेकिन हम ई खतरा मोल लै छी बेर बेर। पछिला सत्रमे जे कहलखिन जे खतरा छै, ककरो विरुद्ध केना लिख सकै छी, तऽ ई हम खतरा मोल लैत रहलहुँ हँ, से सिनेमाके क्षेत्र हो कि सांस्कृतिक मंचके क्षेत्र हो। तऽ वित्तीयन खर्च भऽ रहल छै, पैसा खर्च भऽ रहल छै, रिजल्ट नहि आबि रहल छै, गुणवत्ता नहि आबि रहल छै। जखन लौल हेतै तऽ गुणवत्ताके नाम पर की भऽ सकैए से अहूँ सब सोचि सकै छी। लेकिन एक आधटा काज अब एहन आबि रहल छै जे हमसब वैश्विक स्तर पर मैथिली सिनेमाके परिचिति स्थापित कऽ चुकल छी। आब बचै छै प्रचार प्रसार। तऽ प्रचार प्रसारके मामलामे एखनो संवादहीनता छै, एक दोसरके नहि बुझल छै जे की काज भऽ रहल छै, केना काज भऽ रहल छै। हम सबसँ पहिने आबै छी नीरज भाई लग। समानांतर फिल्मसँ हिनकर परिचिति बनलनि हँ मैथिली परिदृश्यमे। मैथिलीक कोनो सार्वजनिक कार्यक्रममे पहिल बेर अयबाक अनुभव सेहो छनि। हिनका फिल्मके नेशनल अवार्ड भेट चुकल छनि। स्वाभाविक छै जे दर्शकमे उत्सुकता छै जे ओ फिल्मके देखी। हिनकर की योजना छै, ई फिल्म कहिया लऽ कऽ आबि रहल छथि, केना लऽ कऽ आबि रहल छथि, की समस्या भऽ रहल छनि दर्शक तक आनयमे, से हम नीरज जीसँ प्रश्न हमर। हेलो, नमस्कार सब गोटेके एक बेर फिरसँ। जे मैथिली सिनेमाके गप होइ छै तऽ डेफिनेटली एहिमे सबसँ पैघ प्रॉब्लम ई छै वित्तीय जे बात कमर्शियल आस्पेक्ट एकर, कियाकि हमसब बॉम्बे जेना गढ़ छै एकटा फिल्म, सारा OTT आर स्टूडियो ओहिठमा छै, जे हम कतहु ओ फिल्मके एखन नेशनल अवार्ड भेट गेलै आ ओकरा लए कऽ जाइ छियै तऽ सब इएह कहै छै कि हर लैंग्वेज का कैटलॉग है लेकिन मैथिली लैंग्वेज का कैटलॉग ही नहीं है, तो हम किस में डालें। ई सबसँ पैघ समस्या छै। ओकर ओकर वजह छै commercialization of the film industry. जेना बाँकी लैंग्वेज छै, बंगाली फिल्म इंडस्ट्री छै, तेलुगु छै, तमिल छै, एखन कोरोना कालमे मलयाली वेव शुरू भेल रहै मलयाली फिल्म्सके, जहाँ पर एकटा नया तरहसँ नए लोकके साथ तरह तरहके फिल्म बनायल गेलैए। तऽ ओहिठमा एकटा सपोर्ट सिस्टम छै, बट हमरा एहिठमा जे छै कि हम वेदर it's community आओर जे सरकारके सपोर्ट छै, कतहुसँ एहन खास नहि भेटै छै। आब सरकारो जागरूक भेलैए आर चीज मूव कए रहल छै, बट बहुत स्लोली चलि रहल छै। आब कमर्शियलाइजेशन जे छै, एकटा नेसेसरी इविल छै कि सही लोकके हाथमे पैसा जाय तऽ सही चीज बने आ गलत लोकके हाथमे पैसा जाय तऽ फेर बर्बादे छै। ठीक छै, तऽ ओ बहुत जरूरी छै कि किछु लोग सही। हमरा नेशनल अवार्ड भेट गेल यऽ, लेकिन हमरा लग मैथिली सिनेमाके कोनो प्रोड्यूसर नहि आयल कि चलिए, हम लोग आप अगला फिल्म बनाते हैं you know तो एकटा ओहो छै। एकर हर जगहके जे फिल्म इंडस्ट्री होइ छै, ओकर एक अपन गणित होइ छै। लोग कहलक कि इतना इतना में बनाएंगे, इतने पैसे आएंगे, इतना रिलीज होगा, सॉर्टेड, हम लोगों को क्वालिटी से कोई मतलब नहीं है। अहाँ देखबै कि हम जखन बनबैके सोचलियै रहै ई फिल्म, तऽ सबसँ पैघ समस्या रहै कि अगर हम मैथिलीमे बना रहल छी तऽ की बनेबै? आओर ओकर सबसँ पैघ रहै कि नया क्या? कोई हमरा समझसँ कहानीके कोनो एक भाषा नहि होइ छै या कहानी भाषाके बीचमे ब्रिजिंगके काज करै छै कि आइ ई फिल्म शिकागोमे देखायल गेलै, फिलीपींस गवर्नमेंट अपन 10 शहरमे देखेलकै, फिलीपींस गवर्नमेंट इटलीके दो अलग अलग शहरमे देखायल गेलै, सब जगह देखायल गेलै। ऑस्कर विनर रसूल पुकुट्टी जे छै, ओ फिल्मके देखलखिन आ हुनका बहुत पसन्द एलै आर एते इंस्पायर भेलखिन। पहिने तऽ कहलखिन कि प्रेजेंट करब, बट एते इंस्पायर भेलखिन कि ओ अपन पहिलुक फिल्म बनेलक ई फिल्म देखैके बाद। तऽ हम फिल्म ओहि लेवलके बनाना छै, इएह हमेशा दिमागमे रहै कि जहाँ जतय लोग ओकरासँ कनेक्ट कए पाबै। आर रिसोर्स तऽ डेफिनेटली हम जब बनबैके कोशिशमे रही तऽ हम बिहारमे कमसँ कम 5000 किलोमीटर ड्राइव केने हैब टू रेज फंड्स, कि फिल्म तो बहुत ही, कहै छै ने कि बहुत ही लग्जरियस हॉबी है या पैशन या प्रोफेशन है, तऽ ओकरा लेल पैसा तऽ चाही बढ़िआँ। तऽ आब ब्यूरोक्रेटसँ मिललहुँ, मिनिस्टरसँ मिललहुँ, लोकल बिजनेसमैन सबसँ मिललहुँ, लेकिन सबके दिमागमे एक जे बिहारके स्टीरियो टाइप माइंड सेट छै कि किस तरह का फिल्म बनाना चाहते हैं आप, क्या है, लोकके दिमागमे एकेटा आबै छै, भोजपुरी सिनेमा एकटा रेफरेंस पॉइंट बनि गेलै लोग लए। आर हम जे जखन कहैत रही कि हमको, I am just trying to follow कि न्यू वेव मलयाली सिनेमा जो शुरू हुआ है, तो उस हिसाब से मैं कुछ नया बनाना चाहता हूँ जो स्टीरियो टाइप को जो ब्रेक कर सके, ककरो समझमे नहि भेलै। फेर हमर घर गेलहुँ वापस, फेर सोचलहुँ कि किया बन, किया एते दिमाग खराब कए रहल छी? लेकिन पप्पा हमर जे छै, ओ हमरा कहलकै कि जब चाह रहे हो तो कोशिश कर लो, नहीं होगा तो नहीं होगा, फिर क्या दिक्कत है? अब फिर ओकर बाद कोशिश के लिए तऽ जते रिसोर्सेज नहि होइ छै ने, जते वित्तके प्रॉपर फ्लो नहि होइ छै, तऽ सिनेमामे एकटा वर्ड छै गुरिल्ला फिल्म मेकिंग। तऽ हमसब रिवर्स इंजीनियरिंग के लिए ओहिमे हम पहिने देखलियै कि हमर रिसोर्सेज की की छै। ओ रिसोर्सेजके पहिने एकटा लिस्ट बनेलहुँ आ ओहि हिसाबसँ तब कहानी देखलहुँ, बनेलहुँ। आ कहानी डेफिनेटली हमर कहानी जे छै, ओ कर्मा पर छै। चारि अलग अलग कहानी छै, एकरा एंथोलॉजी कहै छै, कहानियों का संकलन। और ओ सारा कहानी जे छै, एकटा यूनिवर्सल फिलॉसफी कर्मा कि what goes around goes around comes around, कि जे अहाँ करब ओकर फल आइ नहि तऽ काल्हि अहाँके भेटबे करत आ कोन फॉर्ममे भेटत, ई सब जगह यूनिवर्सल छै। तऽ हम एहि सब्जेक्टके एक जॉनर आ सब्जेक्टके सिनेमा इहो नहि होना चाही। आ हमरा समझसँ जते आइ तक हम सिखलहुँ हेँ कि डिस्कनेक्ट भए जाए, केओ ऑडियंस कनेक्ट करे कि हाँ मैथिलीके भाषा कल्चर सब किछुके हमसब बेसी बुझै छियै, बट ई नुआंसेस जे छै कतहु फ्रांसमे बैसल आदमी, इटलीमे बैसल आदमी कते आसानीसँ ओकराके समझि सकैए, इहो बहुत जरूरी छै। तऽ ओ सबके सोचिके 4टा ई अलग अलग कहानी बनेलहुँ आ ओकरा एके फिलॉसफीसँ जोड़िके प्रस्तुत केने छी हम एहि फिल्ममे। एकर बहुत स्ट्रगल 21 बनेने रहूँ, एखन तक स्ट्रगल चलि रहल यऽ, लम्बा प्रोसेस छै। आर ई एखन चाहे सरकार हुए या आम लोग हुए या कम्युनिटी हुए, ई सबके सपोर्टसँ आगाँ जा सकैए, ई हमर एखनो विश्वास यऽ। तेँ हम एखन गिवन अप नहि केने छी। आइ हम ट्रेलरके बाद अनाउंसो केने रही कि बिहार सरकार अपन आश्वासन देने यऽ कि फिल्मके आगाँ बढ़िके मदद करत। शुरुआतमे नहि कए सकलखिन रहए किओ, लेकिन आब कहलखिन है कि हम इस फिल्म को रिलीज करेंगे। तऽ उम्मीद यऽ कि बहुत जल्दी रिलीज भए जायत, अहाँ सबके देखैके मौका भेटत। आ हम कोशिश करै छियै कि नीक सिनेमाके, चाहे जकर कहै छै ने कॉन्टेंट एंड इंटेंट, नियत और कहानी की क्वालिटी अगर जहाँ जतऽ बढ़िआँ हुए ओहिठमा अहाँ जाके पैसाके यूटिलाइज करू, ओहिठमा लोग पर इन्वेस्ट करू आ एहिसँ सबके सब मिलके ई एकटा चीज आर ऐड करै चाहै छी कि भाषा जे छै मैथिली भाषा आर सिनेमा, हम हमेशा जे गप करै छियै सिनेमाके बारेमे गप करै छियै तऽ मैथिली सिनेमामे एकटा पहल मिस कए जाइ छियै कि ये सिनेमा है, मैथिली एक टूल है, जेना साहित्य है फिर मैथिली साहित्य आता है, तो ओकर गुणवत्ता जे छै बहुत इम्पोर्टेंट छै, तबे एकर ओ तखने एकर प्रॉपर प्रचार प्रसार भए सकै छै, मैक्सिमम लोग तक ई पहुँच सकै छै। आर ई आबैवला दशकमे भए सकैए कि बहुत बढ़िआँ मकाम, जेना मलयाली सिनेमा अपन इंडियामे एक मकाम हासिल केलक यऽ, ओहिना मैथिलियो सिनेमा एकटा मकाम हासिल कए सकत। बहुत बहुत धन्यवाद नीरज भाई, अहाँ लग फेर आयब। बहुत रास समस्या सब तऽ बहुत रास छै। जहन सिनेमा रिलीज के गप आबै छै मैथिली के तऽ स्थिति ई छै जे मिथिला के अधिसंख्य शहर में सिंगल थिएटर नहि छै आब, और मल्टीप्लेक्स बनलैए नहि, तऽ सिनेमा रिलीज कतऽ हेतै? सरकारे कतऽ रिलीज करथिन? कोसी कमला के कछेरमे तऽ नहि करथिन। मधुबनीमे सिनेमा हॉल नहि छै, दरभंगामे नहि छै, जयनगरमे नहि छै, बड़का कलेक्शन सेंटर सीतामढ़ी रहै नहि छै, सहरसामे एकटा छै, सुपौलमे नहि छै। तऽ एहनमे कतहु ने कतहु OTT आब एकटा बाट बचलै हँ मैथिली सिनेमाके लेल एखन। एहिपर बादमे आयब। हम आबै छी कल्पना जी लग। जेना हमरा मोन पड़ैत अछि जे कल्पना जीके फिल्मी यात्रा मैथिली फिल्म सिन्दूरदानसँ आरम्भ भेल छलनि और सिन्दूरदानसँ चलैत चलैत पाहुन, धारावाहिक और काज सब केलथि। वित्तीयन के अगला बिंदु छै गुणवत्ता। हम कल्पना जी से पूछऽ चाहबनि जे मैथिली फिल्म के अहाँ गुणवत्ता के स्तर पर कतऽ ठाढ़ देखै छी? एक आधटा फिल्म के नाम लए के जे देखने होय अहाँ, किछु अपन विचार राखी दर्शक लोकनि लग। अहाँ सबके प्रणाम। एते नीक कार्यक्रममे हमरा इन्वाइट केलहुँ और नीरज जीके कंग्रेचुलेशन कि फिल्मके नेशनल अवार्ड भेटलनि हँ और बहुत सम्मानके बात छै हमरा सब लए कि मैथिली फिल्मके दोसर बेर नेशनल अवार्ड भेटलैए। लेकिन जेना सर पुछलखिन कि गुणवत्ता कैनवस तऽ बड़ा करऽ पड़तै ने। यदि हम इएह सोचबै कि हमसब मैथिली छी, मिथिला लेल फिल्म बना रहल छी, तऽ हम ई नहि देखा सकै छियै, ओ नहि देखा सकै छियै, हर चीज खराब नहि होइ छै, देखबैके तरीका ओकरा खराब आओर नीक बना सकै छै। हमसब हम जते जनै छियै मिथिलाके हमसब बहुत मैथिलीके हमसब बहुत अपमान केने छियै। आओर नीरज जीके फिल्ममे छै कर्मा रिटर्न करै छै सब किछु। तऽ हम जब छोट रहियै ने तऽ मैथिली लैंग्वेज घरमे नहि बजियै, हिन्दी बजियै। आओर लेकिन हमर दोस्त बंगाली, हम बोकारो बॉर्न एंड बर्थ बोकारो छियै, तऽ हमर दोस्त बंगाली रहै तऽ अपन घरमे ओसभ बंगलामे बात करै, भोजपुरीवला भोजपुरीमे बात करै, लेकिन हम मिथिलाञ्चलके भऽ कऽ हमसभ हिन्दीमे बात करियै। पता नहि ओहि टाइम पता नहि रहै कि हिन्दी बात केनाइ कोनो बड़का बात नहि छै, लेकिन तखन छोट रहियै तऽ लगै नहि नहि हिन्दी बोलना बहुत अच्छी बात है। लेकिन आबके टाइम एहन एलैए कि न्यू जेनरेशनके अपन मैथिली पर बहुत प्राउड छै आओर बहुत गर्व महसूस करै। हम खुद हम सबके सबसँ पहिले कहै छियै कल्पना झा हूँ मैं, चाहे शूटिंग पे होय चाहे कतहु फंक्शनमे जइए, सबसँ पहिले कहै छियै कल्पना झा हूँ मैं। प्राउड होइए हमरा कि हम मैथिली छी, हम मिथिलाके बेटी छी, मिथिलाके बहू छी। लेकिन ओहिके साथ साथ जब बहुत लोग कहै छै अरे तुम फिल्म में काम करती हो, तुम सीरियल में काम करती हो, तुम तो बड़े मतलब थोड़े अलग से हटके होगी, ई सोच बदलऽ पड़तै। ई सोच बदलबै किछु अलग नहि छै, ई हमरा सबके देखैके तरीका जब हमसब बदलबै ने, हम हमर पप्पा यदि ई दू जेनरेशन बदलि लेथिन ने तऽ गुणवत्ता बदलि जेतै। कियाकि हमेशा डायरेक्टर उएह देखबैके कोशिश करै छथिन जे पब्लिक दर्शक देखऽ चाहै छै। यदि अहाँ दर्शक कह ई मानबै कि नहि हमरा सबके साउथके मूवीके हम उएहमे बहुत तारीफ कऽ करै छियै, हिन्दीके फिल्मके बहुत तारीफ करै छियै, भोजपुरी फिल्ममे भरि भरिके थिएटर लोक देखऽ जाइ छै, लेकिन मैथिली फिल्म अहाँके चाही पूजा पाठ छठि पूजा ई कते लोग देखऽ जेबै, हम देखऽ जेबै या हमर मम्मी देखऽ जेतै, बच्चा सब कहतै आप लोग देख लो, हम लोगों को नहीं देखना, हम OTT देख लेंगे। यदि ई सोच बदलि लेबै ने कि यदि हमर बच्चाके हम सोचै छियै हम रॉकेट साइंस पढ़ेबै ने तऽ फिल्ममे भी अहाँके भाइ साहब रॉकेट साइंस ही देखऽ पड़त, तऽ ई सोच यदि बदलि लेबै ने तऽ नीरज जी जेहन डायरेक्टर जे नेशनल अवार्ड लऽ कऽ एलखिन हेँ ओ गुणवत्ता भी नीक देथिन। आओर जब कैनवस नमहर करबै ने तऽ अपने आप सिर्फ मैथिलीके ऑडियंस नहि, हिन्दीके ऑडियंस, बहुत लोक साइलेंट मूवी भी देखै छै, ओकर जे सब्जेक्ट होइ छै नीक छै, ताहि दुआरे लोक साइलेंट मूवी भी देखै छै, तऽ जरूरी नहि छै जे अहाँके समझमे अबै। निश्चित रूपसँ कल्पना जी सहमत छी। हम ई पूछै लए चाहलहुँ रहए जे मैथिलीके अहाँ रिसेंटमे कएटा सिनेमा देखने छी? कोनो सिनेमा मोन पड़ैत अछि ओकरा पर गुणवत्ता पर गप करी? सॉरी, हम मैथिलीके एखन कोनो सिनेमा नहि देखलहुँ हेँ। आओर इनफैक्ट हम एकटा बात कहै छी, हाँ, दुखद गप एतय से शुरू होइ छै। हम जे सर जे हम बहस लए बैसल छी, हाँ। हम आलोचना पर जे पिछला सत्र में भेलै, हम किताब पढ़ने बिना आलोचना करै छी। नहि, हम सॉरी, हम एकटा आओर बात कहै छी, मैथिली सिनेमामे जे होइ छै ने मार्केटिंग नहि होइ छै, ताहि दुआरे सर हम अहाँके याद, हमरा याद यऽ हम एक दिन रील स्टॉल करैत रहू तऽ हम अहाँके ककरो सङ्गे एक छोटा सा क्लिपिंग देखलहुँ जे अहाँके शायद याद हैत, किनका सङ्गे छली पता नहि, लेकिन ओ अहाँके पूछै छलाह कि स्टोरी क्या है अहाँके फिल्मके, तऽ अहाँ कहलियै कि ये स्टोरी है कर्मा ऑल that, तऽ ओ कहलखिन जस्ट लाइक जैसे साउथ की कहानी बनती है केरल, और शायद अहाँके याद यऽ। हाँ, तऽ सोचियौ कि मार्केटिंग नहि जे हम जतऽ रहै छी या जतऽ हम गलत छै हमरा अन्दर हम कहै छी, लेकिन हम जिनका सङ्गे काज करै छी ओ कनि मैथिलीसँ हटि कऽ छै, हम काज करऽ चाहै छी, एहन बात नहि छै कि हम काज करऽ नहि चाहै छी। नहि, निश्चित रूपसँ कल्पना जी अहाँ काज केलहुँ हँ आओर निश्चित रूपसँ हम अहाँके चिन्है छी, आओर जखन हम काज करब तऽ हम बहाना सेहो नहि बना सकै छी। हम किताब लिखलहुँ मैथिली सिनेमाके इतिहास, हमरा रने बने बौआके इन्फॉर्मेशन लिअ पड़ल, आओर अहाँ मंच पर बैसल छी, अहाँके बायोडाटा ओतऽ नहि सुनलहुँ, लेकिन अहाँके हम सिन्दूरदानसँ शुरू केलहुँ। तऽ मार्केटिंग होइ छै कि नहि होइ छै ओ अलग बात छै। जखन हम कोनो तथ्य पर गप करऽ चाहै छी तऽ हमरा सबके पता हेबाक चाही जे मैथिली सिनेमामे सम्भव 100 सँ ऊपर फिल्म बनि गेलैए, जाहिमे निश्चित रूपसँ 85 सँ 90 टा फिल्म लौल छै। लौल ओकरो तखने कहि सकै छी जहाँ हम ओ फिल्मके देखने छी, बिना देख के खारिज नहि कऽ सकै छी जो लौल छै। नहीं सर, और एक सेकंड, और तहिना किछु एहन सिनेमा जरूर बनलैए मैथिलीमे जकर नाम हम विश्वक कोनो कोनमे ठाढ़ भए कऽ गौरवके संगे लऽ सकै छी। ओ ललका पाग होय, ओ गामक घर होय, ओ धुइन होय, कि ओ समानांतर होय, आ कि शॉर्ट फिल्म अफवाह होय, रक्त तिलक होय, कनिया पुतरा होय। और आइके डेटमे समस्यो नहि छै, अहाँ यूट्यूब पर जाकऽ मैथिली फिल्म टाइप कए देबै ने तऽ अहाँके किछु ने किछु नीक कंटेंट भेटत। किसलय जी, हम एक चीज ऐड करै लए चाहै छी किएकि हमसभ जे मंचपर बैसल छी, ठीक छै, मैं सिनेमाके गप कए रहल छी, but at the same time हम हमरा सबके इहो ध्यान राखय पड़तै कि हमसभ एकटा ऑडियंसो छियै। हमहूँ सब सिनेमा देख कऽ बचपनसँ पैघ भेलियै, चाहे अमिताभ बच्चनसँ लए कऽ एल पचीनो तक। एल पचीनो बचपनमे देखैत रहियै सिंगल थिएटरमे अमिताभ बच्चनके। आ पैघ भेलियै तऽ सिनेमा देखलियै एल पचीनो, रॉबर्ट डिनेरो, सबके देखलियै। किया देखलियै? कियाकि गुणवत्ता रहै, कियाकि मैथिली सिनेमामे क्वालिटी लए के एतै, कनि प्रचार प्रसार नहि हेतै जब पता नहि चलतै। आइ हम धुई देखलियै, ठीक छै, ओकर बारेमे बादमे बात करबै, लेकिन देखलियै कियाकि ओ ओतय तक पहुँचलै। एहिठमा प्रॉब्लम ई छै कि हम जब समय निकले, लोकके समय भेटै छै तऽ फिल्म देखैए कि चलू की बनलै, कोन फिल्म बढ़िआँ छै, चलू देखै छी। एहन कोनो फिल्मके नामे नहि आबै छै सामने कि एकरा देखल जाय। मैथिली सिनेमाके जे पुरान फिल्म छै, डेफिनेटली सबके देखल जाइ छै। जेना अहाँ क्वेश्चन पुछलियै हुनकासँ कि कोन फिल्म याद पड़ैए, आब वएह छै कि हमरा मतलब मैथिली सिनेमाके आब ओहिपर प्रचार प्रसार पर जाइ छियै आर ओहि इंडस्ट्रीके डेवलपमेंटके बारेमे जाइ हम छियै। प्रचार प्रसार पर आयब, चूँकि हमरा समय हम वएहमे कहै छी कि समय पर आयब। सब हम कनिटा in-link कनिटा छै। आगाँ बढ़ियौ, कनिटा आगाँ बढ़ाबै छियनि हम। जीतू जी हमरा संग छथि। जीतू जी के लेखन में एकटा सिनेमा अहाँ सब देखलहुँ रंग। जे किछु सकारात्मक सोच राखै वाला युवा निर्देशक छथि एखन मैथिली फिल्म के परिदृश्य में, जेना नीरज जी बैसल छथि, हमहूँ हाथ पैर मारलहुँ हँ कए बेर, लेकिन एखन हम ई कहि सकै छी जे हमरा एखन एहिठमा हॉलसँ निकलि कऽ बाहर केओ प्रोड्यूसर अगर ऑफर करय एकटा मैथिली फिल्म बनबैके लेल, तऽ ओ प्रोड्यूसरके हम ट्रांसफर कए देबै जितेन्द्रनाथ जीतू लग, जे जीतू सिनेमा बनबैत। तऽ जीतू जी, अहाँ कतऽ देखै छियै मैथिली सिनेमाके ठाढ़ गुणवत्ताके स्तर पर, और वित्तीयन के की समस्या छै? जतऽ कान छै ओतऽ सोन नहि छै, जतऽ सोन छै ओतऽ कान नहि छै। एखनो मैथिली फिल्म कएकटा पाइपलाइन मे छै जे करोड़क करोड़ बजट के छै, तऽ वित्तीयन के समस्या केना छै, और मैथिली गुणवत्ता के स्तर पर आब कतऽ देखै छियै? 60 साल के बाद अहाँ मैथिली सिनेमा के कतऽ ठाढ़ देखै छियै? 2012 मे मिथिला दर्शन मे एकटा आलेख हम लिखने रहियै, बस कनि रेफरेंस देब हम। ओकर हेडिंग रहै, कवर स्टोरी बनेने रहै मिथिला दर्शन मैगजीन, अन्हारमे हेरायल मैथिली सिनेमा। ओहि टाइममे सचमुच ईसब छलैयो नहि जे किछु नीक चीज भऽ सकै छै, नीक बात भऽ सकै छै। तऽ धन्य डिजिटल क्रान्ति जे कैमरा सस्ता भेलै, ओ टी टी के डर एलै जे आब अहाँ ई नहि कहि सकै छियै जे हमरा ऑडियंस नहि अछि। जेना हम तिथि सिनेमा देखने छी आ कहै छी तिथि आओर सैराट सिनेमा एहन दू मराठी सिनेमा छै जे हमरा लैंग्वेज नहि अबै छल हँ, आ एको बेर तिथिमे खाली एक मिनट खाली एना कऽ देखलियै अंग्रेजी सब टाइटल जे की कहि रहल छै, बाँकी नहि देखलियै, सबटा हमरा बुझाइ पड़ल। तऽ धन डिजिटल क्रान्ति, कैमरा सस्ता भेलै, जे अचल मिश्रा गामक घर बनेला, सर बनेलथि समानान्तर, धुनि, हम गामक घर सेहो देखलहुँ आ धुनि सेहो देखने छी। गुणवत्ता सुधरि रहल छै धीरे धीरे। हँ, ई बात छै जे कनि स्लो छै, बहुत स्लो छै, धीरे धीरे सुधरि रहल छै। जेना किसलय जी कहला जे लौलमे सिनेमा, 100% लौलमे सिनेमा बनिते टा छै। दिक्कत छै, कहै छै ने, जकरा पास सरस्वती छै तकरा पास धन नहि छै, जकरा पास धन छै तकरा पास सरस्वती नहि छै, बुझलियै? तऽ गुणवत्ता सुधारैके लेल सबके सामने आबऽ पड़तै। जेना केओ निर्माता छथि, ओ चाहै छथि, हुनकर इंट्रेस्ट छनि जे हम मैथिलीमे सिनेमा बनाबी, तऽ अहाँ जे डायरेक्टरके बजा रहल छियै ओकरा देखबै तऽ कम। जे सरकारके गाइडलाइन होइ छै जे हम नौकरी देब तऽ ग्रेजुएशन हेबाक चाही, तऽ मैट्रिक पर अहाँ देबै नहि देबै, अहाँ ओकरा ओकरा भगा देबै, ओकर सर्टिफिकेट फाड़ि देबै। तऽ जखन अहाँ कोनो डायरेक्टरके हायर करै छियै ओकर काज हेतै, हँ काज नहियो भऽ सकै छै, लेकिन काज देखबै तऽ कमसँ कम जे की काज केने छै। नीरज जी सहमत हेताह जे आइ काल्हि हमरा सबके बनि गेलै हँ प्रोफाइल एकटा I am D बी। अहाँ हमसब हिन्दीसँ जहन संघर्ष करै छियै तऽ बात होइत रहै छै और चुपचाप अहाँके पता नहि चलत, ओ प्रोड्यूसर गूगल पर चेक करैत रहै छै जे क्या किया है क्या नहीं किया है। आब अहाँ झूठ नहि बाजि सकै छी, एक रत्ती नहि झूठ बाजि सकै छी, बुझलियै? तऽ अहाँ इहो देखियौ जे डायरेक्टरके अहाँ बजा रहल छियै, चाहे केओ हेतौ, हुनकर की काज छनि, आखिर अहाँ पाइ खर्च कऽ रहल छियै। हँ, इमोशन पर यदि पाइ खर्चा करबै तहन तऽ कतेक सिनेमा बनलै हँ, आगुओ बनिते रहतै, ओहिसँ किछु भला नहि होइ छै। ओकरा जे प्रोड्यूसर साहब छथि पोस्टर लगा लेता, बोलले डायरेक्टरो अपन डायरेक्टर बनि जेता, लेकिन ओहिसँ किछु नहि होइ छै। जेना गामक घर देखियौ सिनेमा, स्वर्ग सिनेमा एखन नहि एलनि हँ, बात भेल हँ जहिया देखब अहाँके लगबे नहि करत कि एहन सिनेमा बनि सकै छै। लगै छै अरे ई कोन सा स्टाइल है भाई। जतऽ हार्डकोर कॉमर्शियल जमाना चलि रहल छै आ लोक कहि रहल छै जे कॉमर्शियले पाइ देत, आब से बात नहि छै। एकदम लगै छै पेंटिंग जकाँ सिनेमा, गाम अचल मिश्राके गामक घर चलि रहल छै, चलि रहल छै, चलि रहल छै सिनेमा। घरके ओ लेयर बनेने छै जे आइसँ 20 साल पहिले की रहै, अखन की छै, आ 10 साल बाद की हेतै। नेचुरल, कोनो स्क्रिप्ट नहि, किछु नहि, ओनाहिए शूट केने छौ, जेना रियल छै। आ ओ सिनेमा कहबे केला कतऽसँ कतऽ चलि गेलै हँ। आओर हमरा तऽ हुनकासँ डायरेक्ट मीटिंग नहि अछि, ओ सिनेमा जतेक लागत छै ने ओकर डबल पाइ ओ वसूलि चुकल छै। तऽ आब जे छै डिजिटल क्रान्तिके पास कैमरा सस्ता भेलै हँ, तऽ आब अहाँ नीक सिनेमा बना सकै छी। तर हमरो सबके आब हिम्मत आयल हँ। पहिने रहै रॉ स्टॉक रहै, बड़ दिक्कत होइ छलै। केओ केओ पाइ किया पाइ लगेतै 50 लाख टका, केओ केओ प्रोड्यूसर 2 पाइ लगेतै तऽ 3 रुपैआ लेबे करतै, कमसँ कम 2 पाइ तऽ ओकरा चाही, तखने केओ पाइ लगेतै। अच्छा, कहानी कवितामे की छै जे अहाँ अकेला व्यक्तिके कहानी लिख सकै छी, अहाँ गरीबो छी ने तऽ एगो पेजपर लिख सकै छी, कवितो लिख सकै छी। सिनेमामे पाइ लगै छै, तहन लोक की कहत, सेहो सत्य छै जे सिनेमा पाइसँ नहि बनै छै, बिल्कुल नहि बनै छै, ओहि वास्ते दृष्टि हेबाक चाही। लेकिन इहो ओतबी सत्य छै जे सिनेमा बनेबाक लेल पाइ चाही, बुझलियै। तऽ आब जे केओ मैथिली सिनेमा बनबऽ चाहै छी, अच्छा एकटा बात आओर छै जे अखन आन आदमी किया पाइ लगेतै? भोजपुरियो सिनेमाके जे बूम एलै, आन आदमी थोड़े पाइ लगेलकै। जाकि की नाम ओकर रहियौ, ससुरा पैसा पैसावला ने, ओ जाकि हिट भेलै, सब आबऽ लगलै। तऽ अहाँ वास्ते केओ रमेश सिप्पी नहि एता, केओ यश चोपड़ा नहि एता। जाकि अहाँके सिनेमा काज करऽ लागत, ओ टी टी पे ओकर बज क्रिएट हेतै। हँ, ओ टी टी नहि छै, यूट्यूब छै, बहुत किछु प्लेटफॉर्म छै, जाकि ओ या केओ मैथिल एहन व्यक्ति हेता जेना अजीत भाइ ओ टी टी बना रहल छथि, ओ टी टी क्रिएट हेतै आ जाकि अहाँके सिनेमा चलऽ लागत, क्रिटिकली एक्लेम हेतै, आन लोक एतै बनबै लए, तखन तखन ओकरा दिखेतै बिजनेस। अखन ओकरा नहि देखा रहल छै बिजनेस, तखन ओ नहि आयत, बिल्कुल नहि आयत। जहन देखतै जे नहि ई सब अपने ठाढ़ छथि, जब कहलखिन हमसब खसै छी गिरै छी, सचमुच सिनेमा खसै छै गिरै छै। जखन ओ सिनेमा बनतै लोकके लगतै नहीं यार एक है, एक वर्ग है मिथिला का जो इस सिनेमा को एक्सेप्ट कर रहा है, तखन ओ सब पाइ लगायत, बुझलियै। तहन छै जे सिनेमा छै, राजनीति छै, जे अहाँ कतबो अहाँ जमाना जब भऽ जाय अहाँके पास पाइ अछि तऽ नेतागिरी करबे करब। कलोमे सएह छै, सिनेमोमे सएह छै। दर्शक अहाँके अस्वीकार करत, अहाँके पास पाइ आइए बनबैत रहू। कहै लए 100 सिनेमा छै टी एल वी प्रसादके, 100टा सिनेमा छै टी एल वी प्रसादके खातामे, एकोटा वास्ते हुनका याद नहि करबनि। आइयो जखन अमिताभ बच्चनके पैरेलल सिनेमा चलै छलै हँ, हुनकर जे सिनेमा छनि कॉमर्शियल सिनेमा सब छै, कतेक सिनेमा सब बनल हेतै, मिथुन चक्रवर्तीके बहुत रास सिनेमा बनल छै। लेकिन आइ अखनो गुरुदत्तके कोनो बेटा खानदान नहि छै, लेकिन गुरुदत्तके सिनेमाके याद कयल जाइ छै। तऽ तखन गुणवत्ता रहतै तखने सिनेमाके कोनो याद कयल जेतै। हँ, कॉमर्शियल एक्सपर्ट छै, आब समय बढ़िआँ छै जे न्यू गुणवत्तावला सिनेमा सेहो पाइ कमा रहल छै। बहुत बहुत धन्यवाद जीतू जी। परिदृश्य बदलि रहल छै और से हमसब आस कए सकै छी जे मैथिली सिनेमा सेहो प्रगति पथ पर बढ़तै। प्रचार प्रसार 5टा जे पार्ट छै कोनो फिल्म के, pre production, production, post production, advertisement और मार्केटिंग, ई 5टा बिंदु, पांचों बिंदु अपना आप में महत्वपूर्ण छै। प्री प्रोडक्शन माने फिल्म तक टेबुल पर बनि जेबाक चाही, जे अधिसंख्य मैथिली सिनेमा में नहीं होइ छै। 40 लाख फिल्म के बजट छै तऽ कहानी ले 4000 टका ओकरा बजट छै। फिल्म बेसी फिल्म के हत्या ओहिठाम भऽ जाइ छै। 40 लाख के फिल्म बनेथिन लेकिन कहानीकार के ओ 4000 टका देथिन, से बड़का बड़का प्रोडक्शन हाउस के यह स्थिति छै। तकर बाद प्रोडक्शन शूटिंग, तकर बाद पोस्ट प्रोडक्शन, तकर बाद जे दूटा महत्वपूर्ण बिंदु छै ओहिठाम मैथिली सिनेमा हमरा दृष्टिमे सिफर छै, जीरो छै, विज्ञापन और बाजार। एहि पर केना काज कयल जाय? नीरज जी अहाँ अनुभवी लोक छी बॉलीवुड के, विपणन और बाजारीकरण केना हुआ मैथिली सिनेमा के? एहिठाम कनिटा हम ऐड करै लए चाहै छी। 1955 में जब अपन पड़ोसमे बंगालमे सत्यजीत रे अपन पहिलुक फिल्म बनेलक, ओहि समय हुनका पैसा खटि गेलै, फिल्म रुकि गेलै। ओहिठमा जे तत्कालीन मुख्यमंत्री रहथिन तऽ हुनका लग सत्यजीत रे गेला आ हुनकासँ कहलकै हमरा पैसा चाही फिल्म बनबै लए। तऽ कहलकै हम लोग तो पैसा देते नहीं है फिल्म बनाने के। तब बहस भेलै, कहलकै हमको किसी तरह से तो गवर्नमेंट से सपोर्ट चाहिए। तऽ कहलखिन कि मतलब फिल्म का नाम क्या है? तऽ ओ फिल्म के नाममे रोड शब्द रहै। तऽ रोड मतलब पाथेर पंचाली बंगाली में नाम रहे और हिंदी में साइलेंस ऑफ the road या किछु रोड शब्द रहे ओहिमे। तऽ ओहि रोड डिपार्टमेंटसँ 50,000 1955मे देवा दए देलखिन। आ ओहिठमासँ ओहि जे कहै छै नियो सिनेमा बंगालके एक गवर्नमेंटके जे पुश भेटै छै लोकके, तऽ ओकर बाद अगर अहाँ डिप्रिसिएशन आ सब किछु अथी जे इन्फ्लेशन आ सब किछु जोड़ि लियौ तऽ आइके हिसाबसँ ओ 5 से 10 करोड़के टका भेलै, ठीक छै? ओहिमे ओ जाकऽ 3 साढ़े 3 सालमे एकटा फिल्म जाकऽ कम्प्लीट केलखिन आ रेस्ट is history. Satyajit रेके आइ के नहि जानैए? सबसँ बेसी नेशनल अवार्ड जीतैवला सत्यजीत रे छै आइ भारतके सिनेमाके इतिहासमे। तऽ ओकरा लए सबके कहीं कतहु ने कतहु गवर्नमेंटके सपोर्ट सबसँ पैघ, कियाकि कहै छै ने जे पेशेंट कमजोर रहल ओकर ओकरा डोज बेसी देबय पड़ै छै, ठीक छै? तऽ हमर मैथिली सिनेमा जे छै ई ई एकटा गंगोत्री छै। जेना किसलय जी कहलखिन कि एहिठमा सब तरहके आर्ट आबै छै, साहित्य छै, सङ्गीत छै, लेखन छै, सब तरहके एक्टिंग छै, सिनेमाटोग्राफी छै, सब किछु छै। तऽ अपने आपमे ई एक एक्सपेंसिव अफेयर बनि जाइ छै। तऽ ओहि सब लए डेफिनेटली हमरा लागै छै कि पहिने कहते ना, चैरिटी स्टार्ट्स फ्रॉम होम। तऽ ओ घरमे जा तक ओहि बच्चाके सपोर्ट नहि भेटतै, ओ बच्चा बाहर जाकऽ केना बढ़िआँ परफॉर्म करतै? बहुत लोगके ई होइ छै कि ठीक छै, बहुत जेना अचलके फिल्म छै गामक घर, अगर देखबै तऽ बहुत प्रभाव छै ओहि फिल्मके, पाथेर पंचालीके बहुत प्रभाव छै। आर बहुत नीक बात छै कि हमसब अपन हमहूँ बहुत देखलहुँ। हम पिछला 20 सालसँ बॉम्बेमे छी, लेकिन 20 सालके बाद घर गेलहुँ, अपन पहिलुक फिल्म बनेलहुँ। बॉम्बेमे रही, हाथ पैर जे भी रहे, कमर्शियल फिल्म केलहुँ, टीवीमे बहुत दिन बहुत सारा शोज केलहुँ, लेकिन घर जाकऽ ओहिठमा कतहु ने कतहु अपन पिताजीके सपोर्ट, लोकल जे ओहिठमा लोग रहथिन हुनकर सपोर्ट। आ आइ 3 साल भए गेलै, तेसर सालमे घुसि चुकल छियै, लेकिन हम गिव अप नहि केलियै। हमरा बहुत आसान रहै कि ओकरा हम कनिटा यूट्यूबके पैसा दए दैतियै, फेसबुकके पैसा दए दैतियै, ओहिपर कनि प्रमोशन कए दैतियै ये, लेकिन हमहूँ ओहिमे एखन तक रुकल छियै कि ये फिल्म बाकी फिल्मों की तरह ही प्रॉपरली रिलीज होगी और ओटीटी में जे जे ब्रेक थ्रू हमरा सबके नहि भेटलै, ओ ब्रेक थ्रू हमरा सबके केओ ने केओ, कहै छै ने, "who will bell the cat", तऽ कतहु तऽ कतहु से तऽ शुरू हेतै। ई कैटलॉग नहीं है अगर ओटीटी प्लेटफॉर्म में तो कब बनेगा, कैसे आएगा? तो बहुत आसान है। जेना एखन एकटा मूवी छै ओटीटी प्लेटफॉर्म, ठीक छै? मूवी, ओहिपर गामक घर छै। अब मूवी जे छै केओ नहि देखै छै, टू बी वेरी ऑनेस्ट। ओ बहुत ही एलीट क्लास जे फिल्म कोनोसियर जे होइए, जे फिल्मके पसन्द करैए, वर्ल्ड सिनेमा देखैए, वएह जाइए मूवीके। हमरा नहि लागैए एहिमे से केओ मूवीके नामो जानैत हेता। नेटफ्लिक्स, एमेजॉन सब जानै छै। तो वह छै कि एक सही जगह पर फिल्म जब तक सही जगह पे पहुंचेगा नहीं, उसका प्रचार प्रसार नहीं होगा। और उसका ओकर प्रचार प्रसार ले हम सबके प्रयास करे पड़ते। मतलब एक तरह से it's a war like situation। और हम सबके अपन अपन लेवल पर जे जते छी, जकरा मिथिला से, मैथिली से, अपन भाषा से प्रेम यऽ, सिनेमा से प्रेम यऽ, ओकरा एक छोटा छोटा के जेना कि एक छोटा चीटी भी बहुत बड़ा काम कर जाता है, तो वही है कि ओ सबके आगाँ आबिके ओकर प्रचार प्रसार करय पड़त। केओ नहि खड़ा यऽ, कहलखिन एखन कि केओ स्टूडियो नहि छै, केओ स्टूडियो नहि छै, कि लोकके बतबय पड़ै छै कि मैथिली वो लैंग्वेज है जहाँ सीता जी का जन्म हुआ था, उस जन्मभूमि का वो लैंग्वेज है, तब लोकके समझमे आयल। अगर एना मैथिली बतेबै तऽ ठीक छै, लोकके, बहुत लोकके नहि पता छै। तऽ ओना हमरा सबके अपन अपन लेवल पर, चाहे प्रोफेशनली, पर्सनली, जैसे भी हो, उस तरह से इंडिविजुअली कोशिश करके उसको आगे पुश करना होगा। बहुत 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 धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद नीरज जी। एक एक लाइन मात्र अंतमे आबि गेल छी। अहाँ केना चाहै छी जे मैथिली फिल्म के प्रचार प्रसार केना हुआ? कल्पना जी। मैथिली फिल्मके प्रचार प्रसार हमरा अहाँ हमर घरमे जे सब बैसल छै, हमर दोस्त महिम, प्यारसँ जबरदस्ती सबके करबैके छै आओर करेबै, तखने मैथिलीके फिल्म होइ, गाना होइ, जे भी होइ आगे बढ़तै। हम एक एखन एकटा हम गाना शूट केने रहौं, राम ही हैं, सिर्फ लिंक भेज भेज के देखो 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 करके आइ 50 लाख ओहिपर व्यूज छै। तऽ ताहि दुआरे मैथिली लए हम करबै, अहाँ करबै आओर हम सब करबै, तखने बढ़तै। बहुत बहुत धन्यवाद जीतू जी। यह प्रश्न अहाँके एक पाँति में जवाब देत हम सब एकदम। एक मिनट, जे अहाँ सब रंग देखलिए, हम गेलिए पी आर सेक्शन के पास, हमर प्रोड्यूसर गेल रहे, भाई इसका पी आर आप संभालिए, तो कहलकै हम 25,000 रुपया लेंगे, तऽ पाइ कतऽसँ एतै? तऽ सोशल वेबसाइट बढ़िआँ छै, अहाँ सबके जखन मौका लागै जे लागै, रील तऽ देखते रहै छी ने, फोटो तऽ शेयर करिते रहै छियै ने, तऽ जे कोनो मैथिली सिनेमा आबै ओकरा देखियौ, ओकरा नीक लागै ओकरा शेयर करियौ, प्रचार प्रसार करियौ, ओ तखने छै भऽ सकै छै। एकटा बात आओर सर, एकटा बात कहि दै छी, अहाँ बालूके दोकान खोलि लिअ, कोनो दोकान खोलि लिअ, समोसाके दोकान खोलि लिअ, बालूसँ घर बना लेबै, 20 साल बाद घर, 50 साल बाद घर टुटबे करतै, बालू खतम। सिनेमा एकटा एहन प्रॉपर्टी छै यदि अहाँ बना लेलहुँ नीक सिनेमा ने, तऽ अहाँके नहि बुझल यऽ जे अगिला समय की एतै। जखन उंगली करबै आसमानमे ओ टी टी एतै, अहाँ ओतऽ सिनेमा देखै छी, अहाँके पोता ओहिसँ पाइ कमा सकैए। अमिताभ बच्चनके बहुत रास फ्लॉप सिनेमा छै, ओ प्रोड्यूसर सब यकीन नहि केने रहै जे ओ टी टी एतै आ हम पाइ कमा, आइ सब बम बम छै। आइ तऽ सिनेमा एहन बिजनेस छै। बहुत बहुत धन्यवाद जीतू जी। और निश्चित रूपसँ अहूँ सबसँ अपील करब हम जे आब जे छै से किताब के समस्या जकाँ सिनेमा के समस्या नहि छै। यूट्यूब पर मैथिली फिल्म टाइप कए देबै तऽ अहाँके 50 से लए कऽ 100 लिंक भेटत, ओहिमे सेलेक्टेडे चीज अहाँ सब देखियौ। और से हम मंचस्थ लोकके सेहो कहबनि जे हमसब विमर्शमे जे भाग ली ओहि लौलोके जरूर देखी, तखने ने लौल कहि सकै छियै। जखन देखबे नहि करबै किछु तऽ केना हेतै? तहिना एहि मंचसँ प्रोड्यूसर सबसँ आग्रह करै छियनि, हम प्रोड्यूसर सबसँ आग्रह करबनि जे निर्देशक सब छथि मैथिलीमे, आब बहुत रास दूटा निर्देशक हमर सोझामे बैसल छथि, नीरज मिश्रा छथि, जितेंद्र नाथ जीतू छथि, अचल मिश्रा छथि, पूर्णेन्दु झा छथि, नितिन चंद्रा छथि, बहुत रास लोक छथि जे सकारात्मक काज कऽ सकै छथि, हुनका सबके संग काज करी। मैथिली साहित्यमे बहुत रास एहन कथा और उपन्यास छै जे बंगला जकाँ मैथिली फिल्म समृद्ध भऽ सकैए, लेकिन एखन तक होइत इएह रहलैए जे रमेश जीके एकटा कविता छै, जखन जखन कोनो फिल्मके मुहूर्त होइ छै तऽ हमरा सबके बड़ा उत्साह होइए जे मैथिलीमे आब एकटा नीक सिनेमा हेतै, लेकिन स्थिति होइ छै वएह रमेशके कविता छनि जे होना छलै पुनर्वास, देखहो विनाश भए गेलै, आ ढेउरी भए एबरी लगनो लगलै तऽ मलेमास भए गेलै। तऽ ई मलेमासवला जे अवस्था छै मैथिली सिनेमा पर से छटय, एक दोसर के चीज देखी, एक दोसर जे मेकर छी ओकरा प्रति सहयोग के भावना राखी। ई जा तक डेवलप नहीं हैत, अहम ब्रह्मोस्मी वाला जे भावना रखबै, सब अपने अपने पर जे भावना रखबै, अपने अपने काज गनेबै, तऽ हमरा लगैया जे मैथिली फिल्म के दुनिया एखन दिल्ली दूर छै जेना कहल जाइत रहै, ओ सकारात्मक रूप लिअ तखने जखन सब हाथ मिला के काज करी। समय से 1-1.5 मिनट हम लगैया जे आगाँ हैब, क्षमा चाहैत ओकरो लेल, चूँकि सिनेमा के सत्र हमरा पहिने खत्म करबाक चाही टाइम में, लेकिन से हम संपन्न करै छी। अपने संपन्न नहि करियौ, हाँ। अपने के समाप्ति के घोषणा नहि करियौ। एकटा प्रतिभागी और छथि, ओ हमर आयोजक तऽ छलाह हेँ, मुख्य आयोजक, तैं हुनका बैसल लए नहि कहलियनि हम। हमर मनीष ठाकुर जे छथि एहि पर किछु बजता। अपने नहि ओ हाथ हिला रहल छथि ओहिठाम से। अरे अपने एतऽ साहब के बजियौ, एतऽ साहब के। आउ। और एतऽ से नहि बाजू अहाँ, ओतऽ जाके बाजू, ओतऽ जाके बाजू। आओ मनीष जी के सकारात्मक पहल के परिणाम छै भाई जे हम सब आइ मंच पर छी एहिठाम और बहस कऽ रहल छी। आओ मनीष जी। लेकिन अहूँ के समय सीमा लगैया 5 मिनट, ठीक छै? चलू धन्यवाद। 5 मिनट तऽ हम नहि बाजि पायब, ओतेक हम सिनेमामे किछु केनहे नहि छी आ किछु करबो शायद नहिए करब। भगवान एगो होइ छै कि जहन अहाँ पढ़ि लिख लै छियै ने तऽ ओहो बहुत बड़का प्रॉब्लम छै। अगर नहि पढ़ने लिखने रहितहुँ तऽ किछु नया नया अपन करैत रहितहुँ, पढ़लाके बाद आब इंजीनियर बनू तऽ इंजीनियरेवला काज करऽ पड़त। चलू ठीक छै, हम अबै छी सिनेमावला पर। सिनेमा हमर विषय नहि अइ, लेकिन एहिपर हम बहुत सोचलियै जे अगर अगर प्रचार प्रसार नहि भऽ रहल छै, खाली हम बजैत रहबै कि प्रचार प्रसार करयके छै, एना होइ छै, मार्केट क्रिएट केना हेतै, एहिपर हम बहुत सोचैत सोचैत हमरा एक भऽ सकैए ओ गलत दिशामे हम सोचने हेबै, लेकिन हमरा एकटा दिमागमे ई बात आयल, साउथ इंडियन मूवी जहन अखन रिलीज भेलै, मतलब पैन इंडिया बेस, तऽ नॉर्थके ऑडियंस साउथके हीरोके बहुत मतलब पसन्द केनाइ शुरू केलकै। कारण की छलै? कारण छलै ओ जे गोल्ड माइन ईसब जे डब मूवी बनाबै छै, ओ डब मूवीसँ की भेलै कि लोकके पास आइ काल्हि मोबाइल छै, सबके घरमे टी वी भऽ गेलै, हाथमे टी वी छै, सब ओ साउथ इंडियन मूवी देखलकै। जहन साउथ इंडियन मूवी देखलकै ओ, तऽ ओकरा एक्टरसँ, एक्ट्रेससँ, अदर कलाकारसँ फेमिलियरिटी बढ़ि चुकल छै। तखन जे फेर ओ मूवी पैन इंडियामे रिलीज भेलै तऽ पूरा चललै। अच्छा, गुणवत्ता भऽ सकै छै, हमरा एखन पाइ नहि अइ, तैँ लऽ कऽ हम बहुत गुणवत्ता नहि हम क्रिएट कऽ सकै छी। हम अहाँ सबके मतलब अहाँ सब चूँकि बनाबै छी तऽ अहाँ सब हमरा डाँटि देब जे अहाँ हमरा दोसरके कहानी अथी करऽ लए कहि रहल छी, लेकिन अहाँ क्लास रूममे जइयौ, बौआ रे गीत गो, तऽ केओ बढ़िआँ गायक पहिले ठाढ़ नहि हैत। ओ हमरा सन सनके जे जकर काक सनके आवाज छै, ई सब बैसल रहै छथिन पाछाँ जे बादमे हम बाजब। ओ कौआ सब शुरू करै छै, फेर बादमे एकसँ एक कोयल सब गीत गेनाइ शुरू करै छै। तेनाही अगर हमरा एकटा ई विचार अइ, हम एहिपर कनि वर्कआउट आओर करऽ चाहै छी कि अगर मानि लिअ जे बढ़िआँ बढ़िआँ कॉन्सेप्टके मूवी बनल छै, हमहूँ साउथके मूवी बीचमे बहुत देखै छलहुँ हेँ किछु दिन आइसँ एक डेढ़ साल पहिले, ओहि मूवीके अगर अहाँ डब कऽ कऽ चलाबै छियै तऽ ओहिसँ की हैत पता अइ अहाँके, जे नॉर्मल ऑडियंस छै ओ ऑडियंस क्रिएट कऽ रहल छै मैथिली फिल्म लए। जहन मैथिली फिल्म अवेलेबल नहि छै तहन ओ वैक्यूमके केओ ने केओ भरतै, कोनो ने कोनो सिनेमा ओकरा कोनो ने कोनो कंटेंट भरतै। ओ हिन्दी भऽ सकै छै, दोसर भाषा भऽ सकै छै, लेकिन अगर हम डब मूवीके 100 मूवी अहाँ डब रिलीज कऽ दियौ, एहिमे हमरा बुझाइए 3-4 लाख रुपैआसँ 5 लाख रुपैआमे डब भऽ जाइके चाही। हम गेस कऽ रहल छी, हमरा मूवीके एतेक एक्सपीरियंस नहि अइ। हँ, राइटो खरीदऽ पड़तै, हँ ऑफकोर्स राइट खरीदऽ पड़तै, लेकिन ऑडियंसके हिसाबसँ ओहिमे राइट ताइटके किछु किछु बहुत सारा मूवीके हम पता केलियै राइट्स की छै, तऽ हमरा बहुत जादा दाम नहि लागल। भऽ सकैए हम चूँकि होइ छै ने, हम बम्बइसँ आयल रही एतऽ, बम्बइमे 28,000 रुपैआ भाड़ा छलै, ओतऽ देलक 13,000, तऽ हमरा भेल बड्ड नीक अइ, तुरन्त पाइ दऽ कऽ लऽ लेलियै। जहन एलहुँ तऽ पता चलल जे बगलवलाके 9,000मे रहै छै, तऽ बड़ा दुःख भेल। तऽ भऽ सकै छै हम ऑयल एंड गैस सेक्टरके हम इंजीनियर छी, ओहिमे सब हजार करोड़मे बात होइ छै, तऽ हमरा ओ 20-25 हजार 50,000 लाख रुपैआ बहुत कम लागल हैत। कहियौ। साउथके सिनेमा भैया 2 मिनट, साउथके सिनेमा जहाँ जिक्र केलियै, अहाँके बोनी कपूरके एकटा नीक इंटरव्यू छै, साउथ सिनेमा ओना हिट नहि भेलै। 10 साल पहिलेसँ ओ गोल्ड माइंस जे कम्पनी कहलियै ओ हिन्दीमे डब कऽ कऽ पूरा चला रहल छै, गाँवमे लोक फ्रीमे देख रहल छै, तऽ पहिने ओ आदत लगेलकै। इएह हम आ बाहुबली जखन अखन सिनेमा एलै तऽ बाहुबली पूरा हिन्दी बेल्टमे सर्वे करेलकै कि क्या आप मेरे एक्टर को जानते हैं? नहीं, बाहुबली को सब जानते हैं। ताहि दुआरे ओकर पोस्टर पर एलै कि बाहुबली फेम डायरेक्टर की ये फिल्म है, ओहिमे अपन मार्केटिंग केलकै, बुझलियै। तऽ अहाँ डब कहै छियै ओ सबसँ नीक काज छै। काल्हि हम चर्चा करैत रहियै सिद्धराम भैया रहथि, अपर्णा सेनके कोनो सिनेमा देख लिअ अहाँ, गहनोर बक्सा देख लिअ, कोनो देख लियौ, लागै छै तऽ मैथिलीए सिनेमा छै। हमरा मोन भेल जे नहि अछि राइट खरीद कऽ मैथिलीमे डब कऽ के चला दियौ, लेकिन राइट लै छै, राइट महगा आबै छै, कियाकि नीक सिनेमा गुणवत्तावला सिनेमा खरीदबै तखने लोक देखतै ने। नहि, हमर कहनाम ई छलै कि अखन हम दुनू पाइ दुनू काज कयल पड़ऽ पड़तै। नहि, हम कहलियै कि अपना हमरा सबके रिवर्स करय पड़तै मैथिलीके सिनेमाके हुनकर लैंग्वेजमे, कि हमर फिल्म देखू, ये मैथिली सिनेमा है ओरिजिनली। आइ जे प्रचार प्रसार हुनकर फिल्मके, जे हुनकर हीरो फेमस भए गेलै, हाउस होल्ड नेम भए गेलै, सब किछु भए गेलै। आइ बाँकी तऽ छोड़ू, अल्लू अर्जुन छै, ई सब छै, कंतारा एकटा बहुत बहुत बड़ा एकटा स्टडी के सब्जेक्ट छै अपने आप में, ओवरनाइट केना पॉपुलर भए गेलै। एट the same time हमरा इहो देखऽ पड़तै कि हमर भाषाके अगर लए के जाना छै तऽ हमर भाषाके दुनू इम्हरोसँ उम्हरसँ दुनू तरफसँ करय पड़त, राइट लेबय पड़त। ओ कम से कम एक फिल्म समझि लिअ सब किछु मिला जुला कऽ 15 लाखके खर्चा मिनिमम, ठीक छै, जे डिपेंड करै छै। कि अहाँ जे कहलियै से क्लास 5 के छै, हम क्लास 4 के बात कहि रहल छी। पहिले हमर कहनाम ई रहै कि ऑडियंस पहिले हम क्रिएट करी। हमरा बढ़िआँ फिल्म बनाबऽ लए 50 लाख रुपैआ लागत, भऽ सकै छै कि ओ फिल्मके कनि ठीक ठाक, तैयो हम भऽ सकै छै ओतेक बढ़िआँ शूटिंग नहि कऽ पाबी, किएकि हमरा कैपेसिटी कम अइ, रिसोर्स कम अइ, तऽ हम बढ़िआँ फिल्म नहि बना सकब। भऽ सकै छै बढ़िआँ, मतलब हम बहुत टॉप लेवल नहि कहि रहल छी, लोए लेवलमे बात करै छी। पहिले कतबो टॉप लेवल बात कऽ लेबै, लेकिन चढ़बै तऽ सीढ़िए सीढ़िए ने, 1 2 3 4 तेहने जेबै, एके बेर 15मा सीढ़ी पर चढ़बै नहि। तऽ अगर ऑडियंस क्रिएट होइ छै, ओहिके बाद अहाँ ओ टी टी पकड़ियौ चाहे सिनेमो हॉलके, तहन तऽ दरभंगा मधुबनी 10 गो शहर छी, 10 शहरमे चलि जइयौ, सिनेमावला सबके अहाँ सब जहन बैस जेबै तऽ एसोसिएशन बना दियौ, भाइ तोरा मैथिली फिल्म रिलीज करहे पड़तौ। जहन एहि तरहके काज करबै तहन फेर ओहिमे पॉलिटिशियनो सबके इंट्रेस्ट हेतै, ओकरा सबके ऑडियंस चाही। अगर ओकरा सबके घेर कऽ ओना पाइ माँगऽ जेबै ने तऽ नहि ध्यान नहि देत पैसा। हमर बाबूजीसँ हम अगर जहन बात करै छी कोनो ने, ओ एतेक एक्सपीरियंस छथिन बिजनेसमे कि हमरा हमही छी जे मूर्ख घटोमे काज कऽ लेबै बहुत सारा, लेकिन हमर पिताजी ततेक ओहिमे क्वेश्चन पूछि दै छथिन ने कि हम बाबूजी कहबे नहि करै छियै। हमर भाय सब कहलक नहीं अब तुम कुछ भी करेगा तो पहले तुम पिताजी से डिस्कस करेगा क्योंकि तुम लॉस में काम कर देता है। तऽ एहि तरहके गप छै। तऽ हमर ई कहनामे अहाँ सबसँ कि देखियौ सब चीज पैरेलल चलतै, ई नहि कि आओर बाँकी चीज रोकि देबऽके छै। डब सिनेमामे हमरा ज्ञाने बहुत ज्यादा अगर देखियौ अहाँ 10 टा फिल्म फ्लॉप करा कऽ तहन फिल्म बनेबै, 10 टाके लॉस भेल ने, ओ 10 टाके 50 लाखसँ जोड़ियौ कतेक भेल, कमसँ कम 5 करोड़ भेलै, 5 करोड़ उम्हर भेलै। अहाँ 5-15 लाख कहलियै, 15 दहीके 1.5 करोड़ रुपैआ अहाँ इन्वेस्ट कऽ कऽ कमसँ कम फिल्मके ऑडियंस तऽ तैयार करियौ। अहाँ अपन ओ ऑडियंस भऽ सकैए अहाँके ओहिसँ अखन तुरन्त बेनिफिट नहि भऽ रहल अइ, लेकिन ऑडियंस तैयार भऽ गेल जकरा पास मोबाइलमे हम छै। तऽ हुनकर ऑडियंस तैयार कए रहल नहि छी नहि ने। मैथिली हाँ ठीक छै, इनिशियली हुनकर जेना हम काल्हि एकटा एग्जाम्पल देलियै केकवला, केक पहिले हुनकर सबके रहै, आब हम बनाबै छी ने केक, तेनाहिते भऽ सकै छै इनिशियली ई नहि कि हम लाइफ टाइम हम डबेमे जेबै। इनिशियली डब मूवीसँ हमरा एहन लागि रहल, भऽ सकै हम गलत छी, कि एक ऑडियंसके मैथिली फिल्म आबि रहल छै, ओकरा देखऽके चस्का लगलै, ओहिके बाद फेर अपन अहाँ बनेनाइ शुरू करू, बनेबिते छी। ई हमर व्यू अइ, बाँकी अहाँ सब एहिपर अपन विचार रखबै। आओर बहुत सारा पॉइंट रहै, लेकिन चलू आब बात बहुत की कहलियै। नहि, निश्चित रूपसँ मनीष भाई जे कहलखिन ओहो एकटा रास्ता छै, लेकिन सबसँ महत्वपूर्ण रास्ता छै जे संवादहीनता खत्म करी, हमसब सिनेमा देखी। पथेर पंचाली के जकर चर्चा भेलै एखन मंचसँ सत्यजीत रे के, ओकरो मैथिली डबिंग अवेलेबल छै यूट्यूब पर फ्रीमे। लोक देखै कहाँ छै? लोकके अन्दरमे जे उदासीनता छै अपन भाषा संस्कृति साहित्य सिनेमा के प्रति, ओकरा जगबऽ पड़तै। हाँ, से हम यह अपील करब एहि सत्र के अंतमे चलैत चलैत जे अपन साहित्य पढ़ू, अपन सिनेमा देखू। आ तुलना जे करबै तऽ सबटा छै, सब किछु। साउथ के फिल्म सिनुरिया अवेलेबल छै मैथिलीमे, बंगला के अपराजिता जे छै से आयल छै, पथेर पंचाली बटगबनी की बाटक गीत के नामसँ अवेलेबल छै और फ्रीमे अवेलेबल छै। कम से कम देख तऽ लियौ। कन्यादान जे अहाँके मैथिली के फर्स्ट फिल्म यऽ, ओहो जीर्ण शीर्ण अवस्थामे सहीमे यूट्यूब पर अवेलेबल छै। एक बेर देखियौ आ तकर बाद सब बैस कऽ जँ अहिना एक बेर बैस कऽ विश्लेषण करबै, किछु बात अहूँ सबके तरफसँ एतै, किछु बात इम्हरोसँ जेतै, तऽ लागतै जे ठीके विमर्श भए रहल छै। ओजुका विमर्श बस बुझू जे एकटा खाना पूर्ति लगातार 12 टा फेस्टिवलसँ सिनेमाके सत्रमे हम रहै छी। सरकारके आदरणीय विनोद बाबूके कहितो छियै जे सरकार आब हम पाकि जाइ छी घसले बिन्दु पर, बाजैत बाजैत किछु नव हेबाक चाही। तऽ एहि गुजरात, एहि संस्कार नगरी बड़ौदाके मंचसँ हम उम्मीद करै छी जे कमसँ कम जतबा लोक बैसल छी अगिला बेर बैसी तऽ सब आदमीके दर्जन दर्जन भरि सिनेमा लौल छै आ कि स्तरीय छै देखल हेबाक चाही। एहि कामनाके संग एहि सत्रके एतहि विराम दै छी। अगिला सत्र राजेंद्र बाबू। जेना कहलथि नीरज भाई कहलथि हिनकर सिनेमा जहिया छै तहिया देखब। मूवी नामके जे छै अखन एहिपर फ्री चलि रहल छै कि 199 रुपैआमे अहाँ 3 महीना देख सकै छी, बुझलियै। हमहूँ गामके घर देखै लए पाइ लगेलहुँ अहाँके अपन ओहिमे, तऽ 99 रुपैआमे 3 महीना तक अहाँ देख सकै छी। ओहिमे गामक घर सेहो छै, हिन्दी सिनेमा पोखरिके दुनू पार सेहो छै, जे दरभंगामे ओकर शूटिंग भेल छै ओ देखियौ, अखन ओ एवेलेबल छै तऽ ओकरा देखियौ अहाँ। ओहिमे की होइ छै, ओ शेयरिंग बढ़तै, ओ मूवी देखतै जे कते लोक अहाँ सब देख रहल छियै, तऽ जहन ओकरा लगतै कि अरे यार ई तो गामक घर इतना लोग देख रहा है, तखन जे नीरज जी हम जेबै ने, कहतै हँ आउ ने, तऽ ओकरा पाइ चाही, रिटर्न पाइ चाही ओकरा। ओहि नहि देखियै अहाँ इमोशनसँ नहि बनतै मैथिली सिनेमा, पाइ लगाबऽ पड़तै, रिटर्न एतै तखने आओर बनतै सिनेमा। और एकरा संगे एहि सत्र के एतऽ विराम। अगिला सत्र राजेंद्र बाबू स्टार्ट करे। बहुत बहुत धन्यवाद।